कखनी गेलै छोड़ा अखनी धरि नहि एलै भूखसँ मरै छी टेंशनसँ आब गेलै की भेलै नहि भेलै कोनो बात खबर नहि बुझै छै भूखसँ मरि रहल छी ककरा कहब ई बात हे भगवान एहि दुनिआँसँ हमरा उठाइए ला ककरा कहू दुख पीड़ा बजऽ नहि सकै छी के बाँटतै भगवानो बेमुख छै कहै छियै लए चल खा पी कऽ सुतबै सुतले रे कनिया दे ने कुछो कनि खाय पानि पियब रे ई पगलवा तऽ एकटा कनिया कए कऽ लाबे केलकै आब तऽ लए अनलकै तऽ आब की करियै इहो प्रतिष्ठे वला बात छै अगर हम इनकार कऽ दै छियै तऽ हमरे बदनामी हेतै ताहि दुआरे बेटा जाहिमे खुश छै हम ओहीमे खुश छियै लेकिन बादमे एकर हिसाब किताब करबै हम। बाप बाप करिते रहै छै कते बड़का पेट छै देखी ने। जाड़सँ कोर देलकै कहाँ एलै तखनिए कहलियै कनिया दए कर खेबै पानि पीबै चलि जेबै नहि बजै। बाप रे बाप कनियो चैन नहि दै छियै हमरा ने आँय कनियो फुर्सत नहि दै छियै हमरा कनि जे बैठ रहै छियै तऽ देखल ने पार रहै छै लिअ खाओ पापड़ सेकनरी खाओ। चलि गेल कनिया देखो भगवान देखो की लिखल छै हमरा की मिलै छै हमरा खानामे तू गवाही रहियो घर कनिया कथी लए बोलबै छियै हमरा किया एते बाप बाप करै छियै कहू ने हमरा नहि बजायब खाली बाप बाप करिते रहै छियै कहू की कहै छियै। कहलियै कनिया हमरा देखलियै पेट भरि गेलै हमरा नहि हेतै ई खायल दाँत दुखाइए नहि टूटतै। बाप बाप किया करैत रहियै तऽ तोही खा लिअ हले। फेकू नहि इहो अहाँके मिल गेल बहुते मिल गेल आबैया तब अहाँके पता चलत खाना की होइ छै तबके बाद तऽ मिलत कि नहि मिलत भगवाने भरोसे बात करै छै कपारे पर चढ़ै छै। तोरे साक्षी गवाही अब कोन खबर लए कऽ ओ एतै ओहू टेंशनसँ मरि रहल छै। सब तो ये भैया। हाँ मारो कतऽ से तू कतऽ आइ बौआइ कोने छै? चाँद उगले को तू काम करै छी। हाँ बहुत बड़का राज छै बौआ सब दिन एके रंग के नहीं रहे छै चक्का पलटैत रहे छै। हम तोर संगी साथी छौ ने। हाँ। तू हमरो राज ओहो, नहीं तोर कर। एकटा भोज बाकी रहि गेल छै। हमर कोन भोज बाकी रहल छौ? तो बियाह कए लेलियौ। हे तोरा कोन भेट सकल हमी भेट ठकेले ह पूरा दुनिया संसार में हमी भेट ठकेले ह। रो तोरा ठकै नहि छौ सीधा बात बुझना हम बियाह कए लेलियौ। तू बियाह हम ए हमरा आइ ठकै छी तू आइ जो बियाह कर ले बियाह कर ले तू हमरा ठकै छी। रो तोरा ठकै नहि छौ तू पतिएबे तऽ पतिया नहि तऽ हम पुआर खींचै छियै जाइ छियै भैंस के कुट्टी काटि के दिअ पड़तै खाइ लए आइ काल्हि बुढ़बो जे छै तू भैंस के कुट्टी काटबी कुट्टी तू काटबी के काटतै तऽ तू कहियो कुट्टी के कुट्टी काट छी गौ कहै छौ समय पलटि गेलै पलटी मारि लेलकै रे बाते नहि बुझै छी आब कनिया सुन, आले भेलै भेलै मजाक नहि करबै छी हम आनने छी सामान आनने छी चल अपनो के बता जो जो अखन नहि जेबो हम पुआर लए के जा पड़तै दुआरि पर जो। ए कैसे बियाह कर लिया है? हाँ। चल हमरा कहीं देखा चल चल। पुआर उठा चल। अपने के पुआर चल। हमरा चल कने ना कुल्हा पुआर पर छोड़ हमरा आरे कने देखा पुआर छै उ। कने देखा हमरा चल कने देखा चल। चल। कोना गेलियै ये सुधा बोलबै छी रुक। कोना गेलियै ये सुधा सुधा छियै ने घरमे सुधा मर की भेल यौ के ओते हल्ला करै छै आराम नहि करे दै छियै की भेल यौ के हल्ला करै छै केना रे घुसका देखी तऽ जोड़ी नीक लागै छौ। की भेलै? देखियौ ने अहाँके तऽ देखिए के जे छै एकरा। ए देख के गिरलै कुछो भेलै ओकरा देखियौ ने। घुसका रे घुसका। बाप रे, की भेलै यौ? बहरी। यौ हाँ। की भेलै? पानि लए के यौ रुकू रुकू हम पानि लए के आबै छी। घुसका फेजे घुसकि गेलै। घुसका बाप रे बाप लिअ यौ। घुसका यौ, लिअ। पानि ने लिअ। पानि। बाप रे बाप फेरो घुसका रे हमर कनिया परेत छियै रे। हाँ एतेक जे खसली। ना भेलै। उठ। पुछियो ने की भऽ भेलै? सेलो ठेकान पर की हाँ, भेलो? हाँ, हाँ। कथी लए खसि पड़ली? और नहि सुन्दर सो देख। की भेलो तोरा? कहियो तू एना खसि पड़ली? ओ वाह भाभी, अहाँ राम खेलौन के बहिन छियै ने? हँ। अहाँ केना चिन्है छियै यौ हमरा? अहाँ जे कॉलेज में पढ़ै छलियै ने, हँ। हम ओहि दिन से दूध बेचै जाइ छलियै। हँ? हँ। हम तऽ कहियो नहि देखलहुँ अहाँके। अहाँके हम देखै छलियै। रह न रे, कनियो के रह दे ने, कनिया लग धर तोरी के। गौ, तू ओकरा से बियाह कर ले गाओ? हाँ। कहिया से कर चलै छलौ? आब तोरा कनिया के देखा देलियो ना? हाँ। भौजी के देखली? हाँ। ले चल, चल घुसक, सब बात तोरा कहबो, तू बिगड़ जेबी, चल। ले हम जाइ छियौ तऽ। हाँ। लेकिन तू हमरा भगा से बुझ जिह। निकल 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 निकल। भगा से बुझ जिह ले। अरे भगबै नहीं छो, जो ना दिमाग। रुक, आब हम राम खेलौन भए के नहि कहियो फैन के भंडा फोड़ै छियै आब, रुक।